यौ जहियासँ जे छै अपना सबके एक भेलियै हन हमेशा खटपटी लागले रहै छै। हँ ओ तऽ छै लागले रहै छै अहूँके झगड़ा होइए हमरो झगड़ा होइ छै बाते नहि मिलै छै दुनू गोरेके। अच्छा ई भोपो कथी नाम छियै गोपो हँ गोपो बाबाके इएह छियै लगै छै दरवाजा। गोपो? हँ ओ जे छै अहाँके हँ हाथके कुण्डली देखै छै जे भी दोष रहै छै ओकरा दूर करि दै छै। ए अपना आरके जे खटपट छै ओ ठीक हँ कर ठीक करि देतै। देतै। चलू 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 तऽ जाइ छी। यौ गोपो बाबा केम्हर छियै यौ? तरी के ध्यान में लागै छलै जे बहिर तहिर छै। हँ तहिना लागै। चलू आउ। के छौ? अच्छा अच्छा अहाँ सुनबो करै छियै? अरे तोरी तोरा हमर के बहिर छियौ। अच्छा, अच्छा, गोपो अच्छा, बाबा के बदनाम करे वाला चीज छै सब छै। बैसू बैसू अरे बैसू बैसू तोरी बैसू। तोरा देखै छै युगल जोड़ी संगे मे छौ। हँ समस्या छै बाबा। कोना हेलै बताबू। कि अहाँ तऽ बुझिते छियै हँ कि जकर तालमेल नहि बैठे छै हँ कोनो तरहके दुविधा होइ छै तऽ तकर तऽ संकटके निवारण तऽ एते होइ छै ने। एकदम होइ छै कि यौ, लागल जे कि एकर तार जे छै। ले छोड़ू अहाँ सुने अपनो आर पागल भए जाउ ओकर नहि सुधे। ले जे काज करे लेल चु करू ने भाई। लागल तार छूटल छै। छुटल जे बेकार लिए लागै छै ले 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 पहिले की हे बाबा गोपो बाबा अहीं छियै? गोपो बाबा की बजै छौ? गोपो गोपो बाबा यानी गुप्त विचार के अहाँ सब जे छै निवारण करै छियै ने? से तऽ हमही छियै हँ ने। हँ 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 अहाँ बहिर तहिर छियै की? नहि नहि हम तऽ अहाँके कहै छी गोपो बाबा तऽ अहाँ कहै छी। यौ अहूँ पागल भए गेलियै गेलहुँ ना कथी करै छियै रीस उठबै ई छियै। बच्चा जे छै दिल अच्छा के अच्छा सुनू सुनू अपने सबके जे समस्या छै हम्म। से एहि गोपो बाबा से देखायल जाय। हँ और देखायल देखै जाउ। छियै अपना सबके हमेशा खटपटे होइत रहै छै। हम्म। अहूँके राशि एके छियै हमरो राशि एके छियै हँ लेकिन राशि के बारे में तऽ नहि बुझलियै केना केना होइ छै। नहि था छै बाबा देख लियौ सबसँ पहिले एकरे हाथ देख लियौ तऽ। नहि नहि बढ़िआँ बात छै। लाबो लाबो हाथ लाबो। हाथ देबै? नहि नहि हाथ देखाबू ने। हाथ देखाबू? हँ ई छै पुरुषक हाथ आ ई ओ हमर हाथ छियै की? ओ महिला के हाथ। ए ई महिला के हाथ छै ई पुरुष के हाथ छै? हाथ तऽ दुनू हमरे छियै। हँ ई बात तऽ ठीके छै ई हाथ तोरे छै लेकिन तब छै जे ई पुरुष के हाथ होइ छै। ए पुरुष के छै। लाबऽ तू हाथ देखिए केना की योग मंगल योग छै। दोटा के मतलब खटपट होइ छै। हँ बहुत झगड़ा होइ छै दुनू गोरे के। दो प्रेम करै छै। हँ लव यू लव यू। हँ लव you. अच्छा अच्छा बढ़िआँ छै बढ़िआँ छै। देख बौआ एकर बृहस्पति शनि सूर्य बुध चंद्रमा शुक्र तऽ ठीक छौ लेकिन मस्तिष्क रेखा हृदय रेखा आयु रेखा आ तरक्की रेखा पर कनि एकर दुर्भाग्य खराब छौ। अहाँ नहि चमकू नहि डरू ने सब चीज के अहाँ समाधान डरै हेतै। छियै? कहू कहू कथी कथी कहै छै हमरा डरो लागै छै बात ओना मने बगिए जी। नहि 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 सुनू सुनू आहा की विचार आहा की विचार बाप रेखा की विचार। हे बाबा अच्छा तोरा हाथ कथी ले पकड़ना छौ? एक बार देख लेलह एकटा बात के 10 बेर दोहरेबह। हैं? शास्त्री तू छी कि हम रे? ना हमरा तऽ लागैया ई गुंडा बाबा छी। कनि विचार छै और विचार में ई छै जे मतलब ई बृहस्पति शनि सूर्य बुध ई भेल मस्तिष्क ई भए गेल हृदय ई भए गेल आयु ई भए गेल तरक्की। तरक्की में खोट छै। दूटा के बियाह तऽ भए जेतै लेकिन तरक्की में बहुत बाधा छै। तरक्की के मतलब बुझै छै ने तू बच्चा बुझै छै कि? हँ हँ बुझै छै। बाल वृद्धि बाल वृद्धि विवाह केला के बाद बाल वृद्धि होइ छै ने ओ बाल वृद्धि में कनि दिक्कत छै ताहि दुआरे ओकर कुछ समस्या के। अच्छा की की करल जे से बतबन बाबा। समाधान करऽ पड़तौ रे समाधान। समाधान। हाँ धनुष समाधान। बुड़बक तऽ बंदूक समाधान। ई बाबा के तऽ हमरा लागै छै पहिले बियाह भए जेतै तऽ ओ तऽ भइए जेतै। बाबा उ सब दूर के बात छै। ओकरा भाई तऽ अखन बियाह भेबे नहि ओकर केलै। समाधान हेतै तब बियाह हेतै कि? बाबा पहिले बियाह भेबे के देखियौ ने पहिले विवाह रेखा देखियौ ने कि छुटम छुटा हेतै बुझा पड़ै छी हमरा सब बड़का कि सच्चे में भए जेतै। से देखियौ ने पहिले। से मात्रे देखबो। ताहिके बाद पहिले रास्ता पहिले बनाउ ने। खाली आ हा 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 हा, देख बौआ, बियाह तऽ भए जेतौ, लेकिन एकरा लव के चक्कर दोसर तेसर से बनल रहत। नहि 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 नहि, एहन बाबा केन जी से नहि केन देखाउ। कहै छै यौ? लागैया झूठे कहैया। हँ, अहाँके चक्कर में आइ फँसि गेलहुँ आबि के। तू हमरा मामूली बाबा बुझै छी? हमर नाम सुनि कऽ हमरा आबि कऽ पेड़ छुबि कऽ प्रणाम करै ओहिना छी। ठकुआ। अच्छा, केकरा केकरा अहाँ ठीक केलियै? ककरा? मंगला के केलियै, करिया के केलियै, धुथरा के केलियै। हे, ओकर सही बात कहैया। हे। हे, उ छौड़ा जे छै के? अखन देखियौ तऽ ओकरा बियाहो भए गेलै। तू केना मानल? हे बाबा, ई तू हमरा से बात कर। पागल अरे एकर नहि, योग नहि, देखू, नहि, एकर योग देखै छी। ओ हमरा एना के हुलकी मार के योग देखै छै। बाबा के ठीक पकड़ के ठीक करऽ पड़तै। हँ, बड़का बड़का हड्डी। आ हा हा, हाथ एकर जे छै दार्शनिक हाथ छै ओकर। दर्शन करे वाला। आब उठब ने तऽ हमरे हाथ दर्शन करब। अरे बुड़बक, जे हाथ के सुति उठि के दर्शन करते, ओकरा लक्ष्मी सरस्वती गोविंद के ओकरा दर्शन भए जेतै। एहि हाथ में? एहि हाथ में। अच्छा, ठीक एहि छै। हाथ में बहुत शक्ति, हाथ शक्तिशाली हाथ छै। और देखिए, एकर सब कुछ, एकर योग जे छै एकदम बहुत बढ़िया एहि हाथ में बता पड़ै छै, लेकिन एकटा जे छै वृद्धि विकास वाला भाँज में दैया एने सुन, तोरा डबल चक्कर अहाँ चलि ओना रहल छौ। अहाँ ओना घुरि जाउ ने। आरो तो तू नहि सुनी, तू नहि सुनी। हैं, हम सुनबै की हेतै? नहि नहि, एहिमे कनि गुप्त बात छै, तोरा बादमे कहि देतौ ई ने। अच्छा अच्छा अच्छा, हेतै। ओनमा एकरा डबल चक्कर चलि रहल छौ, से कनि सोचि समझ के एकरा से प्रेम करी है तू। एकरा? हाँ, बुझि गेलही ने? हँ। हाँ बौआ। हाँ बाबा। तऽ दैया, तऽ ठीक छौ, तऽ जे हम प्रूव कए देलियौ तऽ तोरा मंजूर छौ दू के? हमरा मंजूर केना हेतै? की कहै छै बुझलियै? की कहै छै? अहाँ के दोसर से चक्कर चलैया, बुझलियै? से बात कहला? हँ। नहि। ककरा नहि, चक्कर नहि, नहि, चलैया? ई बाबा गड़बड़ बाजू बुझैया। ने। बाबा गड़बड़ यऽ। बाबा गड़बड़ छै? कहाँ गड़बड़ छी? नहि नहि, हम तऽ कते बढ़िया शरीफ छी, एकदम साफ सुथरा अच्छा छी। ले, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हँ। मंजूर छौ ने? तऽ ठीक छै। कथी कहलो? बाबा कहलकै, नहि नहि, ओ कोनो बात नहि छै, कोई लड़की लाइन हम मारे झूठा छलै। बाजि दै छौ। आहा हा हा हा, हम झूठ? तऽ कथी कहै छौ? कहलक ने डबल चक्कर चलै छौ। दिन में एकेटा बात साँझ भऽ नहि बुझलियै? हँ। हम कनि बढ़िया देखै सुनै मे लगै छै, झुलफी तुलफी छै ने, तऽ छोरी सब बेसी लाइन मारै छलै। ए। तऽ वएह कहै छलै तोरा अहाँ लाइन नहि बेसी मारै मारै छौ। छलियै? हम नहि नहि नहि, हम तऽ अहीं ठाके सिर्फ मारै छलहुँ। हँ, ठीक छै तऽ। कान लो, कान लो, कान लो, कान लो, ओकरा कहियो हाथ देखबै लए हमरा। यौ पंडित जी, हमर हाथ तऽ देख देलियै ने? हाँ, हाँ, अहाँ? हाँ, हाँ। सब कुछ बढ़िया छै ने? आब एकरो हाथ देख। हाँ, लो। पंडित जी, हम बात सुनि लेलहुँ। नहि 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 नहि, हम अपन हाथ नहि देखब। आँय, ओकरो हाथ देख। नहि नहि नहि, हम चलै छी बस। आँय, यौ हमर देखलक। जजमान, हँ। एहन योग अहाँके नहि मिलत कहियो। देखा देखा लिअ। लिअ, देखा लिअ। कान ला, कान ला, चलिए ना, आँखि से देख ले। हँ। की एना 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 करै छै दूगो लकीर? भैया, बुझि गेली ने? हँ, बुझि गेलियै। तऽ फेर ई बाद में नहि कहिए जे घोपो बाबा। बुझि गेलियै। अहाँके दुईटा एक और ककरो संगे चक्कर चलैया। एकटा तऽ हमर छेबे दुईटा? करियै। हँ, एकटा और ककरो से। हे बाबा, तोरा दिमाग दिमाग छौ कि नहि? तोरा लेल समस्या के समाधान करेला, तू गेला झगड़ा लगबेला। ले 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 ले। हैं? आब आब झगड़ा नहीं लगबो, नहीं लगबो, नहीं लगबो। ले, आब सुन। हँ। आब तोरा हम दए दै छियौ एकटा, एकटा तोरा दए दै छियौ, दू आदमी पहिर ले और आराम से दाम्पत्य जीवन तोरो के निर्वाह कर। ठीक छै? मंजूर छौ? अहाँ ओना कनि सुनू ने बाबा, आ उ जे छै ओकरा केना राखबै? उएह दुआरे तऽ कहलियै, ओकरो केना राखबै, ओकरो केना राखबै, ओहि दुआरे समाधान करै लेलियै ओ हम ने। समाधान तोरा बाद में बता देबो हम। अच्छा। बुझि गेली ने? अखनी वर्तमान के क्या ले। अच्छा, ठीक छै, ठीक ठीक छै छै। ने? ठीक छै, ठीक छै। दे, तू कनि ओने नहि सुन। सुनू ने। हाँ। अहाँके दान दै छै ने, एकदमे मिलतै। ले ले, हम मिला दै छियौ, मिला दै की छियौ। गप करै छी? की गप करै छियै यौ? कहलियै कि जते जल्दी हेतै ने, ई समाधान के निपटारा करि दियौ आ दुनू आदमी जे छै आराम से रहबै, कोनो तरहके टेंशन नहि हेतै। बुझलियै? तऽ सएह बात कहलियै। तू देबही ने? हम की देबो? दान दै छी ना। इहाँ देतो, हम नहि देबो। अरे बाबा, की फुसुर फुसुर करैत रहै छ? दए दियौ। जे करबऽ जल्दी कर, हमरा और ले काम तऽ छै। ठीके छै, कोनो बात नहि छै, ला हम पिन्हा दै छौ हाथमे। हाय तो ई केना ए पिन्हेतै? मंत्रो उच्चारण द्वारा ना, ने। नहि, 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 हम ना। हम बाबा अपने- हमहूँ बुझना छियै कि रे तोरा की नहि, बुझा नहि, नहि, ढोंगी नहि, बाबा छियै हम रे। नहि, गड़बड़ बुझाइ छ तोरा नजरे में, हमरा कुछ गड़बड़ बुझाइ छ। की देखी तऽ हमर नजर गड़बड़ छै? हाँ, गड़बड़ हम नहीं पिन्हब। से सुनू ने, आरो ई तोरी जे छै हाँ। जकरा पिन्हबै छै ने ओकरा से सगाई भए जाइ छै। ना, हम नहीं पिन्हबे, हम नहीं पिन्हबे। रे बुढ़बा, एहन न है कि ई बुढ़बा संगे तोरा बियाह करत। आ भिक्षास्त्र मनासम देवी क्षाप्रम बल राजकन्या राजगृह विप्र भालु भक्षन्त। ले बुआ जो तोरा कल्याण भए जेतौ, लेकिन ओकरो लए कऽ आबिहे हमरा लए। ककरा लए कऽ? ओकरा हम कहि देने छियै से कि जकरा भी हेतै ने हम्म। परेशानी तऽ हमरा लेना आबिह से कहलकै, यानी ककरो एहि तरहके समस्या हेतै ने हम्म। तऽ गोपो बाबा लए कऽ आबे। कानला कानला कानला, जे जे कहबो से से करबी ने? हम्म। हाँ तऽ ठीक छै। कौन? तऽ ले ई हम दै छियौ। हम्म। तू पहिन ले। आ भिक्षा सर्वनाशम दे भिक्षाप्रम बल राजकन्या राजगृह विप्र भालु बक्सन्ते फू फू। तू कन थूक दे छ? ले तू तू क्या दै छौ तऽ नजर गुजर कटि जाइ छै। ले पकड़ पिन ले। अखन ये नहि पीनू ना। घर में? आ घरमे दिन देखा कऽ नहा ले ले। सोना कऽ या पीनू। दोटा के आशीर्वाद दे दै छियौ। आशीर्वादो देबै? आरो तोरी के गोर लगलिए। एकटा युगल जोड़ी के फर्स्ट पंडित हमही भेलियौ ने रे। अच्छा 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 अच्छा। आशीर्वाद दिअ पड़तै ने। हँ हँ, ठीके छै, ठीके छै। तऽ या ए गोर लाग छै बाबा। बा, ई बुढ़ले लुच्चा कहियो सुधरतो नहि। आहा देखऽ, ई कते एकदम सुरेली दिमाग के छलै ई। हमरा पेड़ छुपि गेल, एहि बुढ़बक हमरा धकेल के गेल। तोरा परिणाम हम बता देबो जे हम के छी। घोपो बाबा के तू मामूली घोपो बाबा ने, तू सीरियस घोपो बाबा बुझी।